जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके आत्मनिर्भर मिथिलामे दिखा रहल छी। एतऽ फाउंडेशन बनि रहल छै पोल्ट्री फार्मके। मलेमासके टाइम छै, सावनके टाइम सेहो छै आ मलेमास छी, तैँ बेरोजगारीसँ आत्मनिर्भर बनऽ लेल, रोजगार पैदा करऽ लेल ई पोल्ट्री फार्मके फाउंडेशन बनि रहल अछि। आओर एहिमे एकटा गाछ छलैए जे हरियाली जनजीवन योजना चलै छै। देखियौ कते प्याससँ एकरा निकालि कऽ हमसभ दोसर जगह एकरा पुनः डालै छियै। आउ अहाँ सबके आओर मे की नाम भेलै यौ? राम प्रसाद राम। कनि घुमि कऽ बजियौ। राम प्रसाद राम। कते कमा लै छियै एतऽ डेली? कते कमा लैत हेबै? कते कमा लै छियै? कते 3000 4000। है, डेली के दिहाड़ी कते लै छियै? 4000। 4000? 400। 400 रुपया। जी। कतौ बाहर जाइ छियै तऽ कते पाइ दऽ दैया? इएह दिहाड़ी भेटै छै, कतऽ भेट जाते। आ बाहर जाइ छियै तऽ की कहैया, ए बिहारी इधर सुनो। हँ। तऽ अपन आत्मनिर्भर मिथिलामे कोनो भी काम शर्म के बात नहि छै। मेहनत केनाइ कोनो गड़बड़ छै? नहि, कोनो गड़बड़ छै? आँ? नहि। बढ़िआँ छै ने? बढ़िआँ छै। तैँ मिथिला आत्मनिर्भर मिथिला होबाक चाही ने। जी। जी, कोनो काम खराब नहि छै। जी। आउ आओर सब मिलबै छी। की करै छै यौ? की नाम भेल? कनि उम्हर घुमियौ ने, उम्हर घुमियौ ने कैमरा दिस। की नाम भेल मुखिया जी? मुखिया। रुदल मुखिया। जी। की कऽ रहल छियै? गाछ के सौर खोदि रहलियै ये। गाछ के खोदि रहल छियै? जी। दोसर जगह एतऽ माटि खराब छै, एहि गाछ के एक्चुअली बीमारी चींटी से बचबऽ के लेल जी। दोसर जगह शिफ्ट कऽ रहल छियै। जी। से कहियौ, हरियाली छै ने? जी। हँ, आउ अहाँ। हैया देखियौ मिस्त्री छै। की नाम भेलै अपन? हमर दिलीप कामत। दिलीप कामत जी, की करै छियै? ई जे जोड़ै छियै, दिल्ली बम्बईसँ बढ़िआँ ने अपन मिथिला? हँ हँ। आँ? जरूर। कते दिहाड़ी मिलैए? 600। 600 रुपैआ। आइ 30 दिन काम मिलैए? 30 दिन सर नहि काम भेटै छै। 20 दिन? 20 दिन नहि, 15 दिन। 15 दिन। दिल्ली बम्बईसँ बढ़िआँ ने मिथिलामे? हँ, तैयो ठीक छै। आँ? तैयो ठीक केओ छै। ई नहि ने कहै, "ए, बिहारी इधर आओ"? नहि नहि। आँ, बिहारी मजदूर नहि ने कहैए? नहि नहि। आउ आओर सब आदमीसँ मिलबै छी अहाँके, आओरो आदमीसँ। बुआ मसाला। आओर देखियौ, की नाम भेलै यौ मिस्त्री साहब? की नाम भेलै? कनि घुमि कऽ हे कनि हम देखने छी सबटा। कैमरा में देखियौ ने, मुँहो देखत ने समस्त मिथिलावासी, समस्त भारतवासी। सब मुँह देखबे करे है। खुशी छियै मिथिलामे? हँ यौ। हाँ, चलू आउ। देखियौ, ई फाउंडेशन तैयारी भऽ रहल अछि, जाहिमे ई सब सहयोगी के रूप में काम कऽ रहल छथिन। आओर एतऽ देखियौ ई केना होइ छै पोल्ट्री फार्म के। की नाम भेल बौआ? सुरेश कुमार मुखिया जी। ई मिथिलामे अपन आत्मनिर्भरमे मजदूरी कऽ कऽ जीवन यापन कऽ रहल छथि, मेहनत करै छथि। सबसँ खुशीके बात, मिथिलाके जे आदमी होइ छै, दिमाग, मेहनत और ईमानदार। माँ जानकी के धरती पर ईमानदार बेटा पैदा होइ छै। आरो हम अपन सखा मिथिला मैथिली के आवाज अहाँ सबके सेहो भाई आनंद झा नेताजी कुर्सी लगा के बैसल छथि। किछु हर हर कहियौ। महादेव। जय महादेव। किछु कहियौ। टिंकू भाई एकटा एकटा मूवमेंट चला रहल छथि, एकटा क्रांति चला रहल छथि, आत्मनिर्भर मिथिला। आत्मनिर्भर मिथिलाके तात्पर्य छै जे अपना ओतऽ पलायनके जे परिस्थिति बनल छै, रोजगारके कारण, शिक्षाके कारण आओर इवेन कही तऽ स्वास्थ्य यानि इलाजके कारण, ओहिमे सबसँ प्रमुख कार्य छै रोजगार। अगर रोजगार अहाँ लगमे अछि तऽ निश्चित तौर पर अहाँके क्षेत्र पूर्ण विकासके तरफ बढ़ि सकैए। ओही सिलसिलामे आइ एहिठाम एकटा पोल्ट्री फार्म बनि रहल अइ आओर एहि पोल्ट्री फार्मके निर्माण भऽ रहल अइ। आबऽवला समयमे एहिठामसँ पोल्ट्री प्रोडक्शन हेतै आओर मार्केटमे ओकरा पठायल जेतै। अहिना अहिना कऽ कऽ से मिथिलाके विभिन्न क्षेत्रमे ओ पोल्ट्री फार्म होय, ओ छोट छिन फैक्ट्री होय, ओ लघु उद्योग होय, ओ दीर्घ उद्योग होय, चाहे जाहि तरहक उद्योग व्यवस्था होय, ओहिपर से मिथिलाके लोकसभ आब काज कऽ रहल छथि। दिल्लिए बम्बई टा पर निर्भर नहि रहि कऽ मिथिलाके आत्मनिर्भर बनाबऽके प्रयासमे हमसभ लागल छी और निश्चित तौर पर सफल हैब और आबऽवला समयमे ब्राइट रहतै मिथिलाके भविष्य, यानि चमकदार रहतै। और जहिना बम्बई, दिल्ली, कलकत्ता, मद्रास लोक जाइए रोजगारके चक्करमे, एक समय एहनो एतै जे मिथिलामे अन्य अन्य जगहसँ, अन्य अन्य राज्यसँ, अन्य अन्य देशसँ लोक रोजगारके एता। जय मिथिला। एहिके साथ पुनः आ ओ पेड़ जे छलै ओकरा देखियौ एतऽ शिफ्ट हेतै, सेहो दिखाबऽ चाहै छी दर्शकके। और आगाँ दोसर वीडियोके साथ फेर हम उपस्थित हैब। जय मिथिला, विजय मिथिला।